हम फिर से सूखा के चपेट में हैं। अब तो हर साल सूखा की चपेट हमें सता रही है। हम वो किसान हैं जो अनवरत प्रकृति की बेरुखी और शासन प्रशासन की लापरवाही से लड़ते आ रहे हैं, संघर्ष करते आ रहे हैं, जद्दोजहद में हैं। खेती को कैसे बचाया जाए, ये संकट है। नमस्कार, मैं हूं मलय, सत्य संघर्ष के साथ। मैं जमुथरी हूं, वो जमुथरी जहां 800 साल का प्रामाणिक इतिहास है। गौरी शंकर धाम एक धरोहर है जहां पर 800 साल का प्रामाणिक इतिहास विद्यमान है। आज जमुथरी गांव के किसान कराह रहे हैं। प्राकृतिक विपदा, सरकारी लापरवाही से यहाँ के किसान खासे परेशान हैं। आज मैं झंझारपुर के दो प्रमुख नेतृत्व, राज्यसभा सांसद संजय कुमार झा और हमारे विधायक नीतीश मिश्र जी को यहाँ के किसानों की पीड़ा से अवगत कराना चाह रहे हैं। जल संसाधन विभाग पटना की लापरवाही का शिकार यहाँ के किसान हो रहे हैं। माननीय सांसद महोदय, आपके सहयोग से जल संसाधन विभाग राजनगर ने चेक डैम का डीपीआर तैयार कर विभाग को एक वर्ष पहले ही भेज दिया। विभागीय सूत्र बताते हैं कि जल संसाधन विभाग राजनगर ने अपने पत्रांक 452 के तहत 28 अप्रैल 2024 को ही जमुथरी स्थित लखनदेई नदी पर चेक डैम का प्रस्ताव मंत्रालय को भेज चुका है। आज भी वो प्रस्ताव फाइलों में शोभा की वस्तु बनी हुई है। आखिर झंझारपुर से बिहार सरकार के जल संसाधन मंत्री विजय चौधरी को क्या दिक्कत है, यह समझ से परे है। महोदय, मैं आज आपको यहाँ की स्थिति से अवगत कराने के लिए आया हूँ ताकि आप सच को जान सकें। सुनिए स्थानीय लोग क्या कहते हैं। की नाम है? नीतीश कुमार झा। गाम भेल? हैठीवाली जमथे। की अछि एतुका एहि बेर खेती के की पोजीशन? खेती एहिबेर तऽ सुखाड़ छै। एहिठुमा बन्है छलियै हमसब, सब आदमी जते गृहस्थ छै सब मिल कऽ, लेकिन ई बान्ह टूटि जाइ छै। ओहि दुआरे एहिबेर केओ बन्है लए नहि तैयार छै। ई बान्हो अपनेसँ गृहस्थके भरऽ पड़ै छै गौआँके। फेरसँ गौरीशंकर बाबाके ई बान्ह छियनि। ई जमथेर जाइ छै, गौरीशंकर स्थान जाइ छै मन्दिर पर। ओहि दुआरे ई बान्हके केओ बन्है लए नहि तैयार छै। फेर एहिबेर हमरा सबके ई पूरा जतेक छै, ई लमसममे 500 हजारो बीघा जमीन छै जे एहिबेर परती रहि जेतै अगर एहिमे वर्षा भऽ नहि रहल छै। एहिठुमा छलै जे डैम बनि जेतै, से किएक नहि बनै छै से पता नहि। खेती कहाँ भऽ रहल यऽ? देखियौ, ई पूरा ई नदी पूरा फुल छै। एहि कारण जे एहिठाम कनि रोड तोड बनि दै छलियै हमसभ, बड़ जोगाड़ कर पाती करै छलहुँ हँ। कोनो ना समस्या, खेती भऽ जाइ छलै हमरा सबके। लेकिन एहिबेर हमसभ सक्षम नहि छियै एकरा बनि सकै छियै। आब देखै छियै, पूरा सुखाड़ भऽ गेल छै। हमरा सबके लेल किछु तऽ हेबाक चाही उपाय। ताहिके लेल हमसभ कहि रहल छी। चेक डैम नहि बनल? नहि, नहि बनल। एहि बेर तऽ उम्मीद छलै अहाँ सबके जे चेक डैम बनि जेबाक। बनि जेबाक चाही, से नहि बनल। आ ताहिके लेल अहाँ सबके हम कहि रहल। एतुका समस्या देखै छियै जे जे दिन नहि टूटलैए रास्ता, गौरी शंकर बाबा छै, चालू रोड छै। इएह बांध जे छै से कतऽ कतऽ कमजोर भेल? सब बस एतऽसँ लऽ कऽ आगू तक। आगू आगू देखियौ, सब ठाम कमजोर भेल। ई बान्ह आदमीके चले लायक नहि रहलै, आदमी चलत सेहो लायक नहि। पहिने कमजोर भऽ गेल छै, ताहि डरे अहाँ सब नहि पानि? नहि नहि। हँ, पहिले बड्ड कमजोर छलै, एखनो एखनो जे बड्ड कमजोर छलै। या एतै टूटे छै ने बांध? हँ, एतै टूटै छै। ई बान्हि दै छै, बान्हि देलाके बाद टूटि जाइ छै। ये झंझारपुर प्रखंड का जमुथरी गांव है और ये लखनदेई नदी का मुआ बांध है। यहाँ पर चेक डैम निर्माण को लेकर लोग लगातार मांग करते आ रहे हैं। यहाँ हर बार लोग बांस, बल्ले, चदरे का सहारा लेकर नदी को बांधते हैं और जैसे तैसे पानी खेत तक ले जाते हैं, जिसमें बड़ी बड़ी कठिनाइयां आती हैं। पानी को रोकने के बाद खेत तक पानी पहुंचाने से पहले इस कच्ची सड़क पर पानी का दबाव बढ़ जाता है। दबाव इतना बढ़ जाता है कि तमाम कोशिशों के बावजूद इसे लोग बचा नहीं पाते और यह सड़क पूरी तरह ध्वस्त हो जाता है। क्योंकि तब तक पानी खेत तक नहीं पहुंच पाता है, तो किसान इस जगह को हजारों खर्च कर फिर से भरते हैं। जितना मजबूती का इंतजाम हो सकता है, वो करते हैं। फिर पानी खेत की तरफ निकलता है और चारों ओर फैल जाता है और खेती हो पाती है। इस कारण खेती समय से काफी लेट हो जाता है और उपज काफी प्रभावित हो जाता है। औसत से काफी कम उपज हो पाता है। इस बार कृषक हिम्मत नहीं जुटा पा रहे हैं। जितनी परेशानी और खर्च कर यहाँ से पानी खेत में पहुंचाने में होता है और उपज भी सही से नहीं हो पाता, उससे लोग खेती से ऊब रहे हैं। शायद इस बार जमथरी, हटा रुपौली, किशनपुर, कथना आदि इलाके में धान की खेती ना हो। से एक दू दू तीन गाँवके उपजा भऽ जाइ छलै एहि बनलासँ। तऽ कोन कोन गामके? जेनाकि लोहना भऽ गेलै, कथना भऽ गेलै, रुपौली भऽ गेलै, एहि सब गामके एहिसँ उपजा भऽ जाइ छलै। रैमा तक भऽ जाइ छलै उपजा। जतेक गाम छै, हँ। कम होइ छलै। सभक खेती। हँ, सभक खेती भऽ जाइ छै। एहि बेर अहाँ सब नहि बनलियै एहि खाली बान्हके कारण। एहि बेर नहि बनलियै तऽ एहि बेर खेती नहि, खेती एकदम पूरा सुखायल छै। दमकल से जे केओ करै छै से करै छै। दमकल से नदी आ देखै छै, दमकल से पानि दै छै। दमकल से धान उपजै छै? नहि, नहि उपजै सुखा छै। हुआ, एखने पानि देलियै आ सुखा गेल। नदी में पानी तो है, पर दमकल के सहारे धान का उपज असंभव है। लाभ की बात छोड़ दीजिए, कितना नुकसान होगा इसका आकलन करना पड़ेगा। इस बार के लिए किसान आश्वस्त थे कि चेक डैम बन जाएगा और किसानी में सहूलियत भरी होगी, मगर ये हो न सका। ग्रामीण आप लोगों पर टकटकी भरी निगाह से अब भी देख रहा है, ताकि अब भी इस दिशा में पहल हो तो अगली बार खेती हो सके। परिवार, बच्चे, मवेशी सबों पर इसका बुरा असर पड़ता है। हाहाकार की नौबत आ जाती है। मौसम की बेरुखी से इस बार फिर किसान त्राही त्राही कर रहा है। मौसम लगातार बेरुखी दिखा रहा है। किसानों के चेहरे पर हंसी गायब है। इस हंसी को लौटाने में जल संसाधन मंत्रालय क्यों कंजूसी कर रहा है, यह सवाल है। इसी तरह की खबर को देखने के लिए बने रहिए सत्य संघर्ष के साथ। लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें, शेयर भी करें। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।